आब खुश छी ना? आब तऽ खुशिये के बात है, आब कोन गम के बात रहि गेलै, टेंशन के कथी बात। रहली कहले कि केतनो टेंशन होते ना, भैया भौजी के बात न मान, अहीं जोड़े शादी करब तऽ अहीं जोड़े करब। चल। हाँ। आओ। आ भौजी, भौजी, आ न सुनै छी, कहाँ छी? आउ ना आरती लेके, आरती उतारू ना जल्दी। भौजी। हाँ, एली। हे भगवान, जेहे बात के डर रहै उहे भ गेलै। कथी मुंह तकै छी भौजी? या आउ ना जल्दी, आरती उतारू, घर करू ना जल्दी। आइए हम एकर आरती उतारब, खर्रा बोरनी से हम झाटब। चुपचाप एकरा लू आ निकलू एजा से। देखै छी जानू केना भौजी अहाँके भौजी समझा लू ना तो मुड़ी में चोर देब ना पीत लोरियो। आइए अहाँ जे अत्ते बड़का गलत कदम उठेलिए, हमरा दुनू प्राणी के बारे में कनको नहीं सोचलिए अहाँ, कनको इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलिए। आय भौजी, इज्जत प्रतिष्ठा कोई बड़का चीज न है, जेकरा जे मन में होइ छै से करै छै। हमरा एकरा जोड़े शादी करके खुशी मिलल तऽ हम शादी कर लेलिए। आइए अहाँ के निर्लज्जा छिए। आय अहाँ के भैया विदेश में खून पसीना एक कर के अहाँ के पढ़ेलक लिखेलक, लेकिन अहाँ ओकरा बारे में कनको नहीं सोचलिए, अपन स्वार्थ के बारे में सोचलिए। अब स्वार्थी छिए अहाँ, बुझलिए? हाँ हे, स्वार्थी छी ना तो स्वार्थी सही, बुझली? आरती उतारब तऽ ठीक है, ना तऽ रास्ता पर से हटू, जाय दो हमरा सबके। ठीक है, अहाँ यहे पुत्र लिए ना तो नहीं कोनो बात, लेकिन एगो बात कान खोल के अहाँ सुन लिया, अहाँ के लागी एहि घर में कोनो जगह नहीं है, निकलू चुपचाप। हे, एते जे बढ़ चढ़ के बोली छी ना भौजी, त ई घर अहाँ के बाप के संपत्ति ना अब, ई घर हमरो बाप के, बुझली? हमरो आधा आधा हिस्सा ही एमे। निकलू कहाँ दुनी घर से, चलू चल। जाओ तो केना जाइ छी, जाओ ना। देखलू भौजी, जिद ना करू, बुझली? ब्याह क के आयल छी अभी, माथा ना गरम करू, जाय दू हमरा। हम नहीं जाय देब त नहीं जाय देब, भले हमर ई हमर लहास गिर पड़ते से मंजूर, लेकिन नहीं जाय देब। आइ शुभ दिन है, ब्याह क के आयल छी, हम ना चाहै छी ककरो लहास गिरे, चुपचाप साइड हो जा। अहाँ लागी शुभ दिन या हमरा लागी अशुभ दिन है, हम नहीं जाय देब। भौजी साइड हो, बड़ा निकलू, चल आओ आओ आओ। ओए बुढ़िया मौगी के चलता पा हमरा पा हाथ उठे लग, अपना एक कर कम खा के ओकर पेट भरे चली, अपना कोनो बेगरता नहीं कर के ओकरा ढोआ दे चली जेबी में, से आदमी केहन बेईमान भ गेलै। अब एकरा भैया के हम कहिए तो कहिए कोन मुंह से, वो तो बहुते टेंशन से मर जती एहन बात सुनते त। हाँ दिया होते तोरा हम देखी, हम साँझ तक पुग जेबै, एकदम कंफर्म भऽ जो, कनी काम भऽ गेलै कि घरे, ताहि लऽ कऽ नहि आबऽ सकल। आपके आने से घर में कितनी रौनक है। सही बात कहै छी, आयल तभी से खुशी से खुशी छी हम, आ न तऽ हम अपना भैया भौजी के बात पर रहती तो ओते सुंदर दुल्हन हमरा मिलित कहियो जीवन में। बढ़िया कैली अपने मन मर्जी से कह के हम बढ़िया लागी। चाउमीन ले लेबै, चाउमीन। ए बम बम। हाँ। सुन सुन। आ की बात? सुन ना, बैठ। कथी कोन हड़बड़ी में से पहले बैठ ना तऽ। हे हे, बैठे उठे के टाइम न हमरा पास, जल्दी का, बड़ी अर्जेंट में छी हम। रो हम बुझै छी तोरा कथी के अर्जेंट है, एकटा बात कह तऽ, लेकिन तू अपन जिद पूरा कइए लेलही। जिद के में कोन बात है? देखी भाई, ओकरा जोरे रहली प्रेम करी आ ओकरा जोरे जे शादी न करतियै तऽ सारा सर ना इंसाफी होती, धोखा होती कि न ओकरा जोरे। ए ना इंसाफी के बात तू करै छी। आरो एकटा बात कह तऽ, तोहर भैया भाभी तोरा नहीं टा से पोसलको पाललको पढ़ेलको लिखेलको, की ओकरा साथ ना इंसाफी नहीं केलिए? हैं, एक रति ई 2 दिन के प्यार के खातिर तो अपन पूरा रिलेशन नाता गोता माय बाप भैया भौजी सबके बिसरि गेली। अच्छा, सबके केना बिसरि गेली हो? हम कहै छी हम धिया पुता रही तऽ भैया भौजी के काम रहे पाले पोसे के, तब ओहि के हमरा लाइफ में जाके इंटरफेयर करत तऽ केकरो निमन लगतै? उनके सबके अपन अपन जीवन है ना, हमरा जेकरा जोरे मन मिलत ओकरा जोरे हम रहबे करबे, केकरो रोकैला से न छी रोकाए वाला। ए तोहर जीवन साथी हो, तोरा नहीं लगे हो कि जे तू जीवन साथी रोजने छी चुनने छी वो गलत है? एकटा बात कहता हूँ, वो जे कुमार रहते एकटा तोरा लेवल के रहते चलऽ वाला बात छलै, तोरा सन सन तऽ ओकरा बाल बच्चा है, तेकरा जरे तू शादी कऽ के कहै छी कि हम बहुते बढ़िया काम केलिए। इहे तोरा सबके सोच खराब है, इहे सोच। शादी बियाह आ कुमार कोन मतलब है? हम कहै छी मन मिले के चाहिए आदमी, बोला हमरा भी बड़ अर्जेंट में छै, न कहलियो हमरा घरे ला कनी सामान लाबे के, अभी जाय दा हमरा, बाद में बतियाए। पहिने एकटा बात सुनि ले। हाँ। देखी मन मिलम वाला बात जे कहै छी तऽ तोरा ई जबरदस्ती मन मिलनाइ भेलो, बुझली कि नहि? आ तोरा मन हो कि हम शादी विवाह कऽ लेली तऽ आब हमरा कोई कुछो नहि करतै, से बात तो बिसरि जो। अच्छा। हम सब नहि छियौ छोड़ऽ वाला, बुझली कि नहि? या तऽ तोरा एकर बड़का सजाय भोगऽ पड़तौ या तऽ तोरा घर से निकाला होतै, गाँव से निकाला होतै। भे देख लेबी के गाँव से हमरा निकालै छै सब। अभी एहि पर चलै छी रुपैआ पर, मुँह पर मारबी ढौआ आ सोझे मुँह बंद कऽ देबी, बुझला? हाँ जो जो, अभी तोरा फेला नहि पड़ल हो, जहिया जे फेला पड़तौ तहिया तोरा बुझेतौ। लेट हो गेलियै आइ, स्कूल के लेट हो जेतै। भौजी। हाँ। कहलियै हम जाइ छी पढ़े। भूखले जेबै? हम नाश्ता बनाबै छलियै, रोटी खा लू तरकारी तब जायब अहाँ। ना ना भौजी, आइ रिजल्ट देती स्कूल में, बुझली? आइ सवेरे जाइ छियै आ रिजल्ट देख लेबै, ओनी से अभी तऽ साँझ में खबै। हमहूँ कते भूला कर छियै ने, से छेबे के लिए सवेरे उठतियै तऽ सवेरे अहाँके नाश्ता बना देतियै तऽ खा के कोनो चलि बात- जैतियै। कोनो बात नहीं। अच्छा ठीक है, रुकू, ई पैसा लो आ छुट्टी होत ना तऽ नाश्ता खा लेबो ने होटल उटल में। बाप। आ जे उगरत से लऽ के आयब, साँझ के तरकारी लाबऽ जाय पड़त हटिया। भौजी एगो बात कहू तऽ, कते अहाँ प्रेम करै छियै हमरा, हमरा माइयो के याद न पड़ैत रहैए, बुझली? हम कहै छी के कोन भौजी अपना देउर के एते ख्याल रखती जब नाश्ता पानी बाप रे, एकरा सब एकरा बात लेके रहे तऽ देखी ना। ना ठीक है। मस्का ना, तऽ अभी लगे अभी हम जाओ। हो ते जाओ। अच्छा ठीक है, बढ़िया से रह भाभी। अच्छा से आइब, अच्छा से जाओ, सवेरे चल आइब। लेकिन हमर देवर अंगना घर में रहे तऽ केहन भरल पुरल लगैत रहे आ केहन दुनू कोई हंसैत बजैत रहै छी। चलि जाइ तऽ असगरे रहि जाइ छी हम। हमर बेटे लेखा है, बड़ माया करे है हमरा। भगवान, हम अपन देवर के देवर नहीं मानै छली, बेटा लेखा मानै छली। अपन खुशी नहीं देख के ओकर खुशी देखै छली, कते माने दाने छलियै, लेकिन अचानक के केना बदलि गेलै से नहीं चाहे। एको बेर अंगना घर में आदमी हमरा मनुष्य नहीं कहे। महारानी, खाना पीना बनतै कि दुआर छेक के बैठल रहबा भरि दिन? हमरा कथी कहै छी? जो ने बना के दुनू प्राणी ठूस लिअ, हमरा भूख नहीं है, हम नहीं खेबै आ नहीं बनेबै। ए तो हमरा कोन टेंशन है, हमहू पठैली अपना साय के चाउमीन आने के लागी, दुनू प्राणी खेबे बैठ के घर में। हम तोरा घर के नौकरानी नहीं छी से तोरा बना बना के देबू ठूस के लागी। हाँ हाँ करतौ ने किया तोहर टहल, तू तो ओकरा बस में कह लेने छी तो जना जना कहै छी तेना तेना करै छो, लेकिन तू ओकरा साथ बहुत बुरा केली, तोरा तो पिलुआ फोड़तो पिलुआ। हाँ केलिए, कथी कर लेबी तू? केलिए हम तोरा कथी कर सकबो? तू तो अपने छे खलार, दुनिया भर के चला लेबे आ तू तेहन छे। हे आब ते तमसा के आ पिता के कुछो नहीं होते दीदी, हम आबै घर के पुतहु छियै, कोनो एरू गेरू नहीं कि अहाँ निकाल के फेंक देबी। अहाँ कतनो कुछो कऽ के रहि जायब ना, कतनो नाक रगड़ब तऽ हम ओहि घर से जाय वाला नहीं छी। बम बम के कनिया घर वाली हम ही रहबै। हाँ हाँ, जे मौगी अपन बेटा बेटी के नहीं भेलै, घर वाला के नहीं भेलै, से दोसर के कथी होतै? उ नाटक अहाँ बम बम के देखायब, हमरा नहीं। अहाँके हम अच्छा तरीका से जानै छी केहन किसिम के मौगी छी अहाँ। हे अहाँ के जानकारी के लागे अहाँ के बता दू कि बम बम से हम 2-4 दिन से नहीं कितना साल के हमर प्रेम है, बुझली कि ना? आ ई चीज अहाँ अपना दिमाग में से निकाल लिया कि हमरा दुनू गोरा के कहियो बिछोड़ होते, वो हमर है आ हमरे रहते, बैठल रहू अहाँ। हाँ जो संदूक में बंद कर ली है सैचियो ता ओते वीडियो में देखू मन कहै छी कि भूख लागल। कहाँ छियै? या छी गेलियै तऽ गेले रहि हम गेलियै। गेलियै, हम गौर में खोजै छी अहाँके, अहाँ आयल छियै बाड़ी में छी बैठल, तऽ हम की जाने गेलियै? लेलियै। देखियौ तऽ लबे ने देखियौ केहन बात, अहाँ कहब या न लबै। के दिया के दिया, हे बड्ड भूख लागल छल, अहीं के इंतजार करै छलियै तभी से कि कब अतै कब अतै। जब एते भूख लागे गेल रहल अहाँके तऽ बना लीती नाश्ता, तऽ रोटिए ठोकि लीती दूगो कम से कम घर में। ई हमरा बड्ड असकति लगे आ तहू में दूगो बनेला से पुगत, अहाँ के भौजाई एते ने के मुंह बाप के खाए रह खाए के लागी। तोरी के तो भौजिए के कहती ना, पका लेती 4 गो बेसिए से। बाप रे बा, यहाँ के भौजी एते अटेरी करिए से बात छोड़ दियो। ये कथी कहै छी सुनू ने। कहू ने। हम तऽ कहै छी ओकरा से भिन्न भऽ जाउ। ओकरा चलते यहाँ पर देर लग अब इतना सब भूखले छियै, अगर सब दिन एहने रहती तऽ मरते की जीबै? ऐं भिन्न रहब तब ने चैन से बना के खाएब। अहाँ केहन बात बजै छी? भिन्न कैला हो जैसे कहू तऽ भरखरे तऽ बियाह कैलियै, एक भिन्न हो जेबै तऽ कनि अपनो सोचे पड़ै छै ने आदमीके। एक बेर मूर्ख थोड़ी छियै हम ओते। दर जानू, अहाँ तऽ बाते ने बुझै छियै। एहि लागी कहलियै, देखियौ अपना दुनू गोरा जे भिन्न भऽ जेबै तऽ ऐस मौज से रहब आ ये सब जथा जमीन सब बेच देबै आ शहरे में जाके रहब। केकरो कुछो कथो के टेंशन न, ओतहि कीन लेब, अरैज लेब, ओतहि कमायब खायब, ऐस मौज करब। हाँ ये अहाँ सही बात कहै छी। पढ़ल लिखल तऽ हम छिते छी, लेकिन दिमाग अहाँके भरपूर है। मानै छी ने? एकदम मानि गेल। हाँ तऽ उहे बात कहै छी। उहे बात कहै छी तऽ बात छेड़िए घरमे तऽ। गे माँ, गे माँ, यहाँ बात छेड़े के बात करै छी? हम तऽ कहै छी बात कहिए लू आधा आधा फाइनल। हम लपे तपे के चक्कर में नहीं पड़ै छी। जाउ खाउ। होती ला आ, आ, सुनू ने। आय? अहाँ तऽ चाउमिन खा लेबै, हम कथी खबै? ये पैसा है तऽ कोन बात के गम है? जाओ ना चौक पर कोनो चीज खा